एहिबेर मुम्बइसँ गाँव गेल छलहुँ हेँ। तऽ गाँवसँ जखन एलहुँ तऽ सब पुछलथि, भाय की हाल चाल छै गाँव घरके यौ? तऽ की कहियनि गाँव घरके हाल चाल। कहलियनि, भाय की हाल चाल रहतै, पहिले तऽ बम्बइ दिल्लीमे सुनै छलियै जे चायके साथ सिगरेट पील जाइ छै, बम्बइ दिल्लीमे सुनै छलियै। आब गाँव घरमे तऽ आब देखै छियै आइ काल्हि, बाप रे बाप, कहै छै कि रौ बहिं, जा सिगरेट नहि पियब ता झरे नहि फिराइ छै। ई स्थिति यऽ गाँव घरके। नाइन टाटा बच्चा सबके देखबै सिगरेट लगा लगा कऽ झाड़ा फिरै छै। कहू, अखन एहि उमरमे ई हाल छै। रौ बहिं, समझ अयबाक चाही ने, आगाँ जाकऽ बड़का बीमारी कब्जके भऽ जेतौ। की कहू, अजीब हाल छै अपन सबके, की कहू, बहुत बेकार हाल छै, समझ नहि अबैया की कहू। नाइन टाटा छोड़ा सबके देखबै बहिं चोद सिगरेट लऽ कऽ झड़ा कऽ तब झाड़ा कुथि कुथि कऽ फिरे लए जाइ छै। कहू जे कब्जके बीमारी भऽ जेतै ई हाल रहतै तऽ। कहू, बम्बइए दिल्लीमे सुनै छलियै चायके साथ सिगरेट, आब गाँव घरमे सुनै छियै जे बहिं चोद झाड़ा फिरैमे सिगरेट लगै छै, लगै छै। आब कहू, एहन स्थिति बनि चुकल अइ, की कहू, गुम छी भेल भाय।